जे चुनावके प्रतीक्षाके घड़ी सब गोटाके छल, किएक तऽ पत्रकार देशके चौथो अङ्गमे गनल जाइ छै, बुझल जाइ छै आओर समझल जाइ छै, लोक बुझै छै। मङ्सिर 28 गतेके एकदम शान्ति वातावरणमे पूरे देशके जे छै से नेपाल पत्रकार महासङ्घके चुनाव प्रदेश, केन्द्र, जिला सबके सम्पन्न भेल अछि। टीवी टुडेके विशेष रिपोर्टमे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत करै छी। हम चाँदनी आइ धनुषा जिला नेपाल पत्रकार महासङ्घके कार्यकक्षमे उपस्थित छी आ एगो एहि बेरमे निर्वाचित निर्विरोध महिला सदस्यमे हमहूँ भेल छी। आ अखन आइ हमसभ जे छै से सभगोटा समग्रमे अध्यक्ष लगायत सम्पूर्ण सदस्य सभ शपथ ग्रहण कहल जाय अथवा पदभार ग्रहण कहल जाय, तऽ आइ जे छै से धनुषा जिलाके पत्रकार महासङ्घमे सम्पन्न भेल अछि। आ हमरा बीचमे बातचीत करैके क्रममे अछि जे निवर्तमान अध्यक्ष सेहो छथि, अखन हमरा सबके जे निर्वाचित भेल छलथि हँ अध्यक्ष सेहो छथि। दुनू गोटासँ हमसभ अखन बातचीत करब, किएक तऽ जे कही तऽ कतहु ने कतहु जाकऽ एकटा भाव सेहो उत्पन्न भऽ रहल अछि। कहै छै पत्रकार भावुक नहि होइ छै, लेकिन तब ई भाव उत्पन्न भऽ रहल अछि, किएक तऽ हमरा सबके जे विभिन्न सङ्गठनसँ ई चुनाव छलै लड़ल, लेकिन अखन एकटा कार्य समितिमे जे छै से बन्हा चुकल छी। तऽ एहि सबमे हमसब केन्द्र बिन्दु भऽ कऽ बातचीत करब। पहिले स्वागत करी अपनेके, बहुत बहुत बधाई छै आ ई कार्यकालके लेल सफल मङ्गलमय शुभकामना सेहो व्यक्त करै छी। केहन अखन भाव प्रकट भऽ रहल छै? अपनहुके बहुत बहुत बधाई चाँदनी जी। अपनहु एहि कार्य समितिके सदस्यमे निर्वाचित निर्विरोध निर्वाचित भेल यऽ, अपनहुके बहुत बहुत बधाई दै छी, धन्यवाद दै छी। आ भावके बात केलियै तऽ एखन हमरा बगलमे निवर्तमान अध्यक्ष मणिका झा जी छथि। एक किसिमके जे देखलियै हम हुनकर जे हुनकर नेतृत्वमे जे चुनाव सम्पन्न भेलैए, तकर बाद आइ जे पदभार ग्रहण, तऽ चुनावके प्रक्रियासँ लऽ कऽ आइ पदभार प्रमाणपत्र ग्रहण धरिके जे हम हुनकर सक्रियता देखलियै, तऽ बुझा रहल छै जे एकटा अभिभावक कोन तरहसँ सक्रिय होइ छै। आ नया जे नेतृत्व, हम अखनी अपनाके अभिभावक नहि कहब, हम तऽ नेतृत्व पेलियै, आब अभिभावकत्व हमरा देखाबऽके छै, ताहि दुआरे हुनकर जे अनुभव छै सेहो हमरा लेबऽके छै। तऽ भावनात्मक रूपमे हमसभ आइके जे चुनावसँ लऽ कऽ आइ पदभार ग्रहण तकके बात करबै तऽ हमरा ई नहि लागल जे हमसभ काल्हि खन, किया तऽ हम हुनकर निकटतम प्रतिद्वन्द्वी रहियै एहिसँ आगू, लेकिन हमरा सबके ई नहि महसूस भेल जे हमसभ पक्ष विपक्ष छी। भावनात्मक रूपमे नेपाल पत्रकार महासङ्घके लेल हमसभ एक छी आ एके परिवारके सदस्य छी से बुझा रहल अइ। एक तऽ विभिन्न पार्टी सबसँ जे छै से आदमी, हमहूँ अलग से सँ सङ्गठनसँ छी, अपनहु अलग सङ्गठनसँ छै, एहिमे जीतल जे छै सभगोटा अलग अलग सङ्गठनसँ। केना कऽ कऽ एकरा सबके एकजुट कऽ कऽ आ ई नेपाल पत्रकार महासङ्घके जे एखन जे कार्य समितिमे सभगोटा आगाँ बढ़तै कि पार्टीके हिसाबसँ लऽ जेबै, कोन हिसाबसँ एकरा आगाँ लऽ कऽ जेबै? देखियौ, बहुत बात सब उठलैए, जेना सामाजिक सञ्जालमे सेहो जे निर्वाचित भेलाके बाद कोनो नेताके घरमे किया गेलियै, सेहो बात सब उठलै। आब की छै तऽ निर्वाचन लोकतान्त्रिक प्रक्रिया छै। आब चाहियो नहि चाहि कऽ हम अहाँ सब सङ्गठनमे आबद्ध छी, एहि बातके विचार करऽ पड़तै। यद्यपि भातृ सङ्गठन नहि, हम अहाँ सब ओहि दलके, ओहि राजनीतिक दलके शुभेच्छुक सङ्गठनके रूपमे पत्रकार सङ्गठनके देखऽके चाही, हमर से सोच अइ। आ जखने एकटा गठबन्धन रहै, नेपाल प्रेस यूनियन आ प्रेस चौतारी नेपालके गठबन्धन रहै, हमसब चुनाव जितली, विजयी भेली, तऽ देशे भरिमे की छै जे पार्टीके नेता जे अभिभावक होइ छै ओहि जिलाके, हुनका सब जोरे छलफल स्वाभाविक होइ छै। आब जखने एमाले आ कांग्रेसके नेता दू गोटे जिलाके नेता छथिन, अभिभावक छथिन, ओसब कहलखिन जे तोरा सबके बधाई देबऽ चाहै छियौ, भेँट घाँट करऽ चाहै छियौ, है ने, तऽ ओ किसिमके एकटा वातावरण बनलै। यद्यपि किछु नुकायल नहि छै समाजसँ, पूरन साह आइ जितलै हँ तऽ पूरन साहके की छवि छै, हम अपने सबके माध्यमसँ जानकारी देबऽ चाहै छी जे कोनो पार्टीके कोनो सङ्गठनके सुगन्ध नहि अयतै हमर कार्यकालमे। पूरन साह सबके मिलाकऽ चलतै। सौभाग्यशाली हम अहाँ सब छी जे एतेक नीक भवन भौतिक संरचना पाबि कऽ प्रवेश केलियै, कार्य समितिमे एलियै, तऽ ई तऽ बड़का बात छै। तऽ एकरा एहि भवनके सार्थक करऽके छै, एहि महासङ्घके सार्थक करऽके छै, जतेक आदमी असन्तुष्ट छथिन हुनका सबके घर घुराबऽके छै आ सबके एक कऽ कऽ आब हम प्रेस यूनियन आ नेपाली कांग्रेससँ बेसी नेपाल पत्रकार महासङ्घ धनुषा शाखा केना कऽ अगाडि बढ़तै, केना एकता अपनत्व हेतै एहि परिवारमे, एहि महासङ्घमे, ताहिके लेल प्रयत्न करबै। एकटा पाटो रहै, चुनावमे लड़ऽके रहै, जीतऽके रहै। एकटा ओ जे बाउंड्री रहै ओ बाउंड्री आब समाप्त भऽ गेलै। आब हम महासङ्घके लेल काम करबै से अपनेके जानकारी करबै छी। फेरसँ अपने लगमे अबै छी। पहिले हमसभ जे निवर्तमान अध्यक्ष मनिका झा जे महिलाके रूपमे कही तऽ 3 सालसँ ऊपर आइ नेपाल पत्रकार महासङ्घ धनुषा जिलाके चलेलखिन हँ, आइ तक जे कहल जाय तऽ ओना रिकॉर्डे एकटा टूटल छै, किएक तऽ जे पत्रकार सबके विभिन्न ठाममे टीका टिप्पणी बहुत रङ्गके बात चलै अबै छै, लेकिन एकटा महिला भऽ कऽ पूरी पूर्ण रूपसँ जे छै से ई नेपाल पत्रकार महासङ्घ धनुषा शाखाके मान मर्यादाके ख्याल करैत नीक जकाँ सबगोटाके हैंडल कऽ कऽ एतऽ तक अनलखिन हँ। आ आइ जे अपन पदभार जे मतलब जे हस्तान्तरण केलखिन हँ तऽ हुनकर भाव जे छै से हम बुझऽके प्रयास करब। पहिले हुनका स्वागत करी। अपनेके स्वागत छै। बहुत बहुत धन्यवाद। सबसँ प्रथमे तऽ की कहऽ चाहबै हम अपने? सबसँ पहिने तऽ अहाँ सब गोटेके बधाई अइ, अहाँ सेहो निर्वाचित निर्विरोध निर्वाचित छी, पूरन जी निर्वाचित भेला। ओना हम पत्रकार महासङ्घके अध्यक्षके रूपमे जहिया हम निर्वाचित भेल रही तऽ हम देश भरिके सबसँ उमेरके हिसाबसँ कनिष्ठ अध्यक्षके रूपमे सबसँ छोट उमेरमे अध्यक्ष निर्वाचित भेल रही। तऽ एकटा अनुभवके अभाव जे छै से रहए तहिया, मुदा ई 3 वर्ष हम जहिया पत्रकार महासङ्घके मे निर्वाचित भेली ओहिके 3 महीनाके बाद हम मास कम्युनिकेशनसँ मास्टर्स करऽके लेल एडमिशन करेने रही। आओर हमर मिशन ई रहए जे 3 वर्षमे महासङ्घ सेहो सीख जेतै, 2 वर्षमे हमर पत्रकारितासँ मास्टर्स सेहो सीख जायत। तऽ हम पत्रकार महासङ्घके एकटा एग्जामके रूपमे लेने रहियै। आओर दोसर बात ई छै जे आइ केओ निर्वाचित भेला है, ई पार्टी, कृपया अहाँसँ अनुरोध है, आइके बाद महासङ्घ पार्टी नहि चलबै छै। एहिठाम केओ शुभेच्छुक भऽ सकैए, मुदा अपनेके बुझल हैत जे कहियो भी हमसब ककरो एहन पार्टी प्रमुख या केओ नेतृत्वके हमसब ओहन प्रधानता जे छै से देबऽके चलन नहि छै। आओर दोसर बात की होइ छै जे जखन निर्वाचनके क्रममे भऽ सकैए हम कोनो दोसर सङ्गठन शुभेच्छुक सङ्गठनसँ आबद्ध रहल होइ, मगर हमर मान्यता ई अइ जे हमरा अखने पूरन जी कहलखिन हँ अभिभावक, हमर उमेर कतबो बाप बापे होइ छै, चाहे कतबो उमेर केकरो किया नहि भऽ जाय। तऽ जखन अहाँ एकटा अभिभावक कहायवला दर्जामे पहुँच जाइ छियै तखन पार्शलिटी नहि करऽके चाही। आइ ओ निर्वाचित होथुन या केओ दोसर निर्वाचित भऽ जाय, एहिठामके अध्यक्षके कर्तव्य छलैए निवर्तमानके जे ओ हुनका पूर्ण अनुशासित रूपसँ, पूर्ण जिम्मेवारी पूर्ण रूपसँ हुनका जे छै से गरिमामय रूपसँ हुनका जे छै से पदपर बैसायल जाय। आइ अखने पूरन जी निर्वाचित भेला हँ, हुनकर मूल्यांकन हमसब नकारात्मक रूपसँ करऽ लागी, ई कहूँ भी सही तरीका नहि हेतै। तैँ हमर बहुत ज्यादा शुभेच्छा अइ आओर हम हृदयसँ ई बात कहि रहल छी जे ओ निर्वाचित भेला या केओ निर्वाचित होइतै तऽ हमरा बराबरके खुशी होइत, कियाकि हम जखनेसँ उम्मीदवार बनेलखिन अपने सब एकटा चीज विचार केने हेबै, हम वोट केकरो नहि मङ्गलियै एहिबेर। ई पहिल बेरके निर्वाचन हेतै जे हम मत नहि मङ्गलियै अध्यक्षके, कियाकि हम बुझै छलियै जे दुनू कैंडिडेट हमर अइ, हम अध्यक्ष छियै एहि शाखाके, जते लोक उम्मीदवारी दैतै ओ सब हमर उम्मीदवार होइतै जाबे हम एहि पदपर छी। आ भऽ सकैए दोसर बेरके चुनावमे बेसी राजनीतिमे सक्रिय होइ, मगर अखन नहि छी। तैँ हमरा लेल पूरन जीके ई गरिमा, पूरन जी अध्यक्ष छथि, हमसब हुनका स्वीकार कऽ कऽ आगाँ चली। आओर हमर एकेटा कहब रहत जे कखनो भी सम्मान पाबऽके लेल सम्मान देबऽ पड़ै छै। अहाँ आइ काल्हि बौआके बौआ कहबै, अहाँ अपना बाल बच्चाके बौआ कहबै तऽ ओ पलटि कऽ अहाँसँ नीकसँ बात करत। जँ अहाँ कनि छौड़ा कहि दियौ तऽ देखबै जे ओ अहाँके की जवाब दैए, जवाब लोकके बनले भेटै छै। तैँ हम अगर पक्के अध्यक्ष जी कहि कऽ सम्बोधन करबै तऽ ओहो हमरा जरूर अध्यक्ष जी कहता, मगर जँ हम हुनका पक्ष विपक्षके तराजूमे तौलऽ लगबै तऽ ओहो हमरा सङ्गे ओहने व्यवहार करता। जरूरी नहि छै जे हम हुनका खोचारैत रहबै आ ओ हमरा सम्मान दैत रहता, ई अपेक्षो केनाइ गलत छै। तैँ हम कहबनि जे सबके सम्मान हमसब करी आओर अपनो सम्मानके अधिकारी बनी। आओर हमरा बहुत ज्यादा खुशी एहि मायनेमे सेहो छी आइ जे हमरा होइ छलै जे हमर मूल्यांकन केना लोक करैत हेतै, एकटा डर छलै मनमे जे महिलाके की होइ छै जे अपनेमे कनि लोकके महिला भऽ कऽ अध्यक्ष कहै छै, हम महिला भऽ कऽ अध्यक्ष नहि छलहुँ हेँ, पत्रकार भऽ कऽ अध्यक्ष छलहुँ हेँ। महिला रहिती तऽ सम्भवतः आरक्षित कोटामे थकमका कऽ रहि गेल रहिती, मुदा हमरा निर्वाचित करऽवला पुरुष सबके हृदय कते महान हेतै से सोचियौ जे एकटा महिलाके जिम्मेवारी देलखिन। आओर आइ जखन हम एहि पद छोड़ि कऽ जा रहल छी, हमरा निर्वाचनके दिनके ओ राति याद पड़ैए जे जीतलो लोक आबिकऽ हाथ मिलेलक आओर हारलो लोक आबिकऽ हमरा गला लगेलक। तऽ एकटा अध्यक्षके ओहिसँ बेसी बड़का सम्मान हमरा बुझाइए नहि भऽ सकैए। हमरा मुँह नुका कऽ भागऽ नहि पड़ल। हमरा लेल सबसँ बड़का सबसँ पैघ चुनौती अहाँके लेल की छलै ई 3.5 सालके दौरानमे की छलै सबसँ पैघ चुनौती? देखियौ, हमर कार्यकाल एकटा ऐतिहासिक कार्यकाल रहलै जेना हमरा बुझाइए, केन्द्रसँ लऽ कऽ जिला तक, किएकि एहिमे एकटा सबसँ बड़का मुहिम जे छलैए से शुद्धिकरण, जे सब दिन पत्रकार महासङ्घमे बात होइत आयल छलै जे पत्रकार महासङ्घमे जे गैर पत्रकार छथि या जे निष्क्रिय भऽ गेल छथि, जे सरकारी पेशामे लागि गेल छथि, जे मानि लिअ फुल टाइमर नहि काज कऽ रहल छथि, तिनका सबके केना कऽ हुनका सबके सम्मानित रूपसँ एहि सदस्यतासँ वञ्चित कयल जाय, ई एकटा बड़का मुहिम देशव्यापी रूपमे चललै। आओर हमर 1.5 वर्ष ओहि सङ्घर्षमे हरेक शाखाके, ई तऽ पत्रकार महासङ्घके गरिमा बचि गेलैए जे ई निर्वाचन भेलै। जँ ई निर्वाचन समय अवधिमे नहि होइतै तऽ एकटा बड़का विध्वंस होइतै, पत्रकार महासङ्घके संस्थाके ऊपर प्रश्न चिन्ह खड़ा भऽ जैतै। तऽ हमरा कार्यकालमे एकटा सबसँ बड़का चुनौती वएह रहल जे मानि लिअ हमरा अपने जे आदमी सब वोट दऽ कऽ निर्वाचित केने रहथि हुनको सबके हमरा हाथ जोड़ि कऽ कहऽ पड़ल जे भाइजी राजीनामा दऽ दियौ। हृदय पर पत्थर राखि कऽ जे छै से हम बहुतो श्याम सुन्दर शशिके हम नाम लेबऽ चाहब जे हमरा हाथ पकड़ि कऽ पत्रकारितामे अनलथि, पहिल बेर विश्वास कऽ कऽ कान्तिपुरके चाभी थमा कऽ हमरा गेलथि, हुनका हमरा अपने कार्यकालमे कहऽ पड़ल जे भाइजी राजीनामा लिख दियौ। आओर इएह ओ टेबल छै जाहिठाम ओ बैसि कऽ राजीनामा लिखऽके हिम्मत केलखिन, हम हुनका सम्मान करऽ चाहै छियनि। शीतल साह जे हमरा इसकुलमे पढ़ेने रहथि, हम 7 क्लास तक शीतल सरसँ पढ़ल छी। आओर जहिया पहिल रेडियो खुजलै, रेडियो जनकपुर, तऽ शीतल सर हमरा फोन कऽ कऽ कहलथि जे तू आ, तू बड़ा नीक बजै छै, हमरा एखनो याद अइ, तहिया हम 10 पास केने रहियै, तू आ एहिठाम जे छै से बजिहे रेडियोमे। आओर ओहि शीतल साहके हमरा फोन कऽ कऽ आग्रह करऽ पड़ल जे सर अपने एहिबेर नवीकरण नहि भरल जेतै, आओर ओ सहृदय एहि बातके स्वीकार केलखिन। बहुत लोक हुनका नामपर धाँधलीपूर्वक रूपसँ आबिकऽ एहिठाम नवीकरण फॉर्म सेहो भरलनि, मुदा ओ बेर बेर जए बेर हम हुनका फोन करियनि एहिठामसँ, भाइ सर अपने पठेलियै नवीकरण फॉर्म भरिकऽ, ओ कहथिन कोन एहन मूर्ख छौ जे हमर सही कऽ कऽ पठा देलकौ, कनि ओकरा लेने आ। तऽ हमरा एखनो ओ शब्द याद अइ आओर हुनका हम सहृदय नमन करऽ चाहै छियनि, धन्यवाद देबऽ चाहै छियनि जे ओ अपन गरिमा सहित एहिठामसँ जे छै से विदा लेलथि। राम भरोस कापड़ि सर जे एहिठामसँ सब दिन अभिभावक एखनो छथि, एहिठामके सदस्य नहि भेलामे एहिठामके अभिभावक लोक नहि रहतै से बात नहि छै। ओहन ओहन बहुतो लोक छथि जिनका रमेश रंजन जी जे राजीनामा दऽ देलखिन, हमरा जिताबऽमे बहुत बड़का अहम भूमिका निर्वाह केने रहथि ओ, मुदा हुनकासँ हम राजीनामा लेलहुँ आओर बिना कोनो पक्षपात केने। बहुत लोक एहन भेलै जे झूठ फूसके आरोप लगेलथि। हम एखनो कहै छी धनुषा शाखामे एखनो शुद्धिकरणके बहुत जादा आवश्यकता छै। आओर हम तखनो कहने छलहुँ हँ जे जँ काल्हिसँ हम दोसर पेशामे लागि जाइ तऽ कृपया अपनेसँ हमर राजीनामा माँगल जेतै, जँ बिसरि जाइ तऽ एकबेर कहल जेतै जे अहाँ सार्वजनिक रूपसँ प्रतिबद्धता व्यक्त केने छलियै। मुदा जबरदस्तीके वोट खसाबऽके लेल ई ई ई जे छै से जगह ओगटि कऽ पॉलिटिक्स करऽवला जगह नहि छै से हमरा बुझाइए। आब नया आबऽवला सबके जगह देबऽ पड़लै ने, नयाके बढ़ाकऽ सदस्यता बढ़ाउ ने, ई पुरान जे सब जाय चाहै छथिन तिनका सबके लेल जगह बनेनाइ जरूरी छै। आओर कनि चुनौती कनि हमरा बीच बीचमे खरापो लागै जे अपने लोक सबके केना हम जे छै से सब तऽ अपने अइ, एहिमे सँ केना सबके हटबै छियै, मुदा तैयो एकटा कहै छै ने जे अभिभावक जे होइ छै ओकरा घोड़ाके पट्टा जकाँ दुनू दिससँ बान्हऽ पड़ै छै जे ओ अपन लक्ष्य केम्हर छै तेम्हर फोकस भऽ कऽ देखी। आ हम प्रयास केलहुँ, हमरा बुते जे भेल से, हमरा बुते सभ चीज नीके भेल हेतै से जरूरी नहि छै, मुदा अधलाह कम होइ ताहिके लेल अपना कार्यकालमे हम सगरो प्रयास केने छी। बहुत बहुत धन्यवाद। फेर अपने लगमे आबि रहल छी, किएक तऽ अखन जे निर्वाचित भेल छथि अध्यक्ष जी, हुनकर बात विशेष लोक बुझऽ चाहतनि। किएक जे अखन अपने निर्वाचित भऽ कऽ पदभार सेहो ग्रहण कऽ चुकल छी, अपना सब अखन पदभार ग्रहण कऽ कऽ एहिठाम अपने बैसल छियै। अखन पत्रकार सबके बहुत जादा समस्या छै, सबसँ कहल जाय तऽ आर्थिक सबसँ विशेष मारमे पड़ल छै पत्रकार सब, केना कऽ एकरा सुधार करऽके उन्मुखमे अपने सोचने छी? आब आर्थिक सहित विभिन्न समस्या सब छै, ओकर कारण छै एखन जाहि किसिमसँ सञ्चार माध्यम सबके विस्तार भऽ रहल छै तऽ संख्यात्मक रूपमे जते अपना सब बढ़ि रहल छियै ओते गुणात्मक रूपमे वा कही गुणस्तरीय रूपमे ओहि किसिमके अपना सबके मैन पावर बहुत कम छै। किएक तऽ एखन देखियौ सञ्चार माध्यम सब आदमी खोजै छै नीक, मतलब काज करऽवला सक्षम तऽ नहि भेट रहल छै, ओकर विभिन्न कारण छै, सेवा सुविधा सेहो नहि छै, ताहि दुआरे पलायन भऽ रहल छै एहि पेशासँ। यद्यपि संख्यात्मक रूपमे जाहि किसिमसँ अपना सब बढ़ि रहल छियै गुणस्तरीयताके हिसाबसँ गुणात्मक रूपसँ ओतेक अपना सब प्रतिस्पर्धात्मक रूपमे नहि छियै, ताहि दुआरे भविष्य अन्योलमे छै। आब समस्या सब बहुते छै, एकर समाधान करऽके लेल अपना सब तऽ श्रमजीवी पत्रकार सबके सङ्गठन छी वा संस्था छियै, तऽ अपने सब कऽ देबै से नहि हेतै। एहिमे राज्यके तीनू तहके सरकारके, तकर बाद सञ्चार माध्यम केना सबल हेतै? जखन सञ्चार माध्यम लग पैसा रहतै तब ने हमरा अहाँ सबके सेवा सुविधा देत। जब ओ सब अपने यदि धराशायी भऽ जेतै तऽ हमरा अहाँ सबके भविष्य तऽ ओनाहितो धराशायी भऽ जेतै। तऽ एहिमे आब राज्यके, सञ्चार माध्यमके आ श्रमजीवी पत्रकारके समन्वय करऽ पड़तै। राज्यके ओहि किसिमसँ व्यवहार करऽ पड़तै दुनू पक्षके, सञ्चार माध्यमके आ श्रमजीवीके। तकर बाद ई समस्या सब समाधान होतै। पहल कदमीके जिम्मेवारी हमरा अहाँ सबके अइ, ओहिके लेल जे करऽ पड़तै हम अहाँ सब मिलकऽ करब। श्रमिक पत्रकार सबके बहुत ज्यादा अखन श्रम शोषण भऽ रहल छै खास कऽ कऽ, तऽ ई एक सालमे जे खास कऽ कऽ अपने सबसँ विशेष फोकस की पर केने छै? आ श्रमजीवी पत्रकार छै हुनका सबके लेल की सोच बनेने छै? खास कऽ श्रमजीवीके छै, हुनका सबके बहुत ज्यादा श्रम अखन शोषण भऽ रहल छै। आब ओहिमे देखियौ, अपनो सबके गलती छै। अहाँ कतहु काज करऽ जाइ छियै तऽ अहाँ नियुक्ति पत्र लै छियै कि नहि? नियुक्ति पत्र लऽ कऽ, ए बौआ आ ने, कनि काल्हिसँ काम शुरू कऽ दे, तोरा 10,000के महीना देबौ, तऽ खुशी भऽ जाइ छै। आब 10,000 मतलब आइके डेटमे जे अवस्था छै, तऽ खुशी भऽ कऽ गेल न, मतलब नियुक्ति पत्र लेलक न, वैधानिक कोनो प्रक्रिया पूरा केलक, काम शुरू कऽ दै छियै। काल्हि जा कऽ सम्बन्ध खराब होइए, अहाँ काज करऽ नहि सकै छी, किएक तऽ अवस्था जखन सञ्चार माध्यम लग पैसे नहि रहतै, ओकर अवस्थे नहि नीक रहतै, तऽ अहाँके पैसा नहि देत। तकर बाद 5 साल, मतलब 5 महीना, 1 साल, 2 सालके सैलरी अहाँके बाँकी रहि गेल, सम्बन्ध खराब भऽ गेल, तब छै पत्रकार महासङ्घमे। तऽ एकटा की छै ने जे शोषण भऽ रहल छै, एहि बातके स्वीकार करऽ पड़तै, लेकिन शोषित जे अपना सब होइ छी ओहिमे अपनो सबके दोष छै। प्रक्रिया पूरा करऽ पड़तै, वैधानिकता पूरा करऽ पड़तै। काज करै छियै तऽ ओ सिस्टमसँ पूरा करू, जाहिसँ काल्हि पत्रकार महासङ्घ अहाँके लेल लड़ऽके लेल व्यावहारिक रूपसँ दक्ष होइ, पोख्त होइ। अखन ओना बहुत बात करैके तऽ बहुत मन भऽ रहल अछि, लेकिन अखन आब एकटा खुशीके माहौल छै, ताहिमे विशेष बातचीत शायद सम्भव नहि अछि, लेकिन कनिक छोटमे बुझऽ चाहब। जेनाकि अखन विभिन्न प्रकारके जखने आगाँ आदमी अबै छै, पदभार ग्रहण करै छै अथवा जे निर्वाचित होइ छै, तऽ विभिन्न पॉजिटिव होइ छै बात, ओतऽ नेगेटिवो बात होइ छै। जाहि प्रकार अखन जे विभिन्न प्रकारके बात सब उठि रहल छै जे एकटा अपने जे जाहि सङ्गठनसँ जे अखन अपने विजय प्राप्त केलियै यऽ, निर्वाचित भेलियै यऽ, तऽ काल्हि जाकऽ जे कहूँ पार्टीगत हिसाबसँ तऽ एहिके तऽ नहि लऽ कऽ जेतै कि, तेहन तेहन बात सब आबि रहल छै, विभिन्न प्रकारके बात आबि रहल छै। खने अपनेके महा मतलब कि एमालेसँ जोड़ल जाइ छै, खने अपनेके नेपाली काङ्ग्रेससँ जोड़ल जाइ छै, तऽ आब की करबै? केना कऽ कऽ ई चीजके अहाँ जवाब देबऽ चाहि रहल छियै? एकटा सान्दर्भिक बात छै, अपने लाइव देलियै तऽ हम कहऽ चाहब जे एकटा काल्हि नहि परसू खन फेसबुक I D बनल छै, ओहि फेसबुक I D सँ लिखल छै जे देखियौ पूरन मतलब अहू नेता लग गेल छै आ ओहू नेता लग, हम नाम नहि लेबऽ चाहब किनको, अहू नेता लग गेल छै, ओहू नेता लग गेल छै। रे बाबा, दूटा सङ्गठनके एलायंस रहै है ने, तऽ जखन हम एकटा लग जेबै तऽ दोसरो लग हमरा जाय पड़तै। आखिरमे जब के पी शर्मा ओली आ शेरबहादुर देउवा दुनू गोटे मिल गेल छथि तऽ ओहिमे तऽ की छै, ओ दुनू आदमी मिल सकैए, तऽ एहि लए सङ्गठन तऽ मिलेके छलै। अपना सब चुनाव लड़ल तऽ एकटा लए जेबै, हम अपन पार्टी लए जेबै, नेपाली काङ्ग्रेसके नेता लए, आ एमाले लए नहि जेबै? ओहू लए तऽ गेल रहै। नेपाली काङ्ग्रेसके नेता हमरा सबके स्वागत केलखिन, तऽ ओहू लए तऽ 14 तारीखके एमालेके साथी सब गेल रहै, तऽ हमहूँ सब गेलियै। नैतिक रूपसँ हमरा सबके जाय पड़लै ओतऽ। आब की होइ छै ने, चुनावमे उत्साह होइ छै कि अहाँके शुभेच्छु सङ्गठन कोनो पार्टीके छियै, अहाँ जितलियै तऽ अहाँसँ लगाव होइ छै, मतलब एकटा झुकाव होइ छै, तऽ हुनको सबके अपेक्षा रहै छै जे कोनो ने कोनो हिसाबसँ काज केने रहै छै। देखियौ, ओहो सब नहि केने रहै छै से बात नहि, लिगेसी जोड़ल रहै छै, तऽ आब चाहै छै जे भेँट घाँट होइ, बधाई दी, तऽ आब ई तऽ स्वाभाविक छै। तऽ आब शुरुएमे ओकरा नकारात्मक टिप्पणी करबै, जेना हमर सबके निवर्तमान अध्यक्ष जी एखने भाषणमे कहलखिन जे हमहूँ जीतल रही प्रेस सेंटर, माओवादीके शुभेच्छु सङ्गठन छै, तऽ हमहूँ किछु नेता सबसँ भेँट घाँट केने रहियै। तऽ ई सब होइ छै कि आब एहि कुर्सी माने होइत हइ, होइ छै सकारात्मक आ नकारात्मक टिप्पणीके ई एकटा पद भेलै। एकरा रिएक्ट नहि करबै हम, आब एकरा स्वीकार करऽ पड़तै। आ हुनको सबके बात आब एक हिसाबसँ गलत नहि छै, नहि जैतियै तऽ आओर नीक हेतियै। अध्यक्ष जी, अपनेके 6.5 सालसँ कंटिन्यू मेहनत छलै, अध्यक्षके तैयारी छलै। लोकके 3 साल होइ छै, लेकिन 6.5 साल, 7 सालसँ अहाँ तैयारी करै छलियै। सबसँ पहिलका मिशन की छै अहाँके? हम पहिने तऽ कहने रही, साथी सबके कहलियै जे जतेक आदमी जीतल छी, बाहर बाजऽसँ नीक कार्य समितिमे आउ है ने। बहुत नीक देखलियै हम, नया साथी सबके एजेंडा सब लेने छथिन है ने, एहि लए news room, smart news room बनाबऽके, जकरा काल्हिखन हमसब हम अहाँ सब कहै छलियै ई लाइब्रेरी, ओकरा रूपान्तरित शब्दमे लेने छथिन कार्य समितिके साथी सब। तकर बाद जे नीक नीक स्टोरी, खोज न्यूज सब लिखै छियै, ओकरा मतलब किताबमे बुकमे प्रकाशन कयल जाय, जे की हेतै तऽ धनुषाके पत्रकार सब एहन एहन न्यूज न्यूज लिखने छै, से एकटा इतिहास बनतै, दस्तावेजीकरण हेतै। विभिन्न बात सब आयल छै। तकर बाद मानि लिअ 18टा पालिका छै धनुषा जिलामे, ओ 18टा पालिका एहि लऽ अखबारसँ, एहि लऽ इलेक्ट्रॉनिक मीडियासँ कैला नहि समन्वय करै छै, है ने? एकटा सब मेयर उपमेयर सब सब प्रशासकीय अधिकृत सब एकटाके पत्रकार रखने छै, जकरा लग बूम छै, मोबाइल छै, आ ओ की करै छै, सारा मीडियाके खर्च ओहि थ्रू कमीशन लऽ कऽ मतलब अथी कऽ रहल छै। अपन लाभके लेल एकटा पत्रकार रखने छै, ओहि पत्रकारके काज दै छै, ओहिमेसँ कमीशन लै छै सब। तऽ एहि किसिमके अवस्था छै। तऽ एकरा पत्रकार महासङ्घके यदि गरिमा बचाबऽके छै तऽ समन्वय कऽ कऽ सम्पूर्ण पालिकाके प्रमुख, उपप्रमुख, प्रशासकीय अधिकृतसँ हमसब एकटा बैठक करब। हमर जे भीतरी योजना अइ हुनका सबके कहबै जे अहाँ सब कनिक आब ओहि दिस सोचि सोच छोड़िकऽ केना कऽ सञ्चार माध्यम सबल हेतै, सञ्चार माध्यमके काम दियौ। अहाँ ओहिमे काज करै छै मानि लिअ कोनो पत्रकार, तऽ ओकर सेवा सुविधा बढ़तै, है ने? जेन्युन पत्रकारके काज दियौ। अहाँ इलीगल अहाँके केओ बार्गेनिंग करैए तऽ हमरा सबके कहू, लेकिन जब अहाँ कोनो लीगल मानि लिअ सूचना समाचार दै छियै वा सूचना समाचार माफ कयल जाय, सूचना दै छियै, विज्ञापन दै छियै, तऽ ओहि बापत अहाँ लीगल यदि पत्रकारके देबै तऽ ओकर क्षमता भी वृद्धि हेतै। से काज करू, तऽ ओहिके लेल पहल हेतै। बहुते काज सब करऽके जेना विश्वसनीयता कतौ ने कतौ जाकऽ पत्रकार प्रति के घटि रहल छै श्रोता सबके, पाठक सबके, तऽ ओ पर केना कऽ कऽ अहाँके काज रहतै, केना ओहिपर अहाँ सासुर देने छी, ध्यान देने? विश्वसनीयता तऽ घटि रहल छै, किएक तऽ देखियौ आइ आइ आइके समाज मतलब कोनो बातसँ अनभिज्ञ नहि छै। सामाजिक सञ्जाल, तकर बाद हरेक माध्यमसँ सब आदमी वाच करैत रहै छै जे कोन पत्रकार केना बाजि रहल छै, के की लिखै छै। जेना कोनो अहाँ आजकल देखियौ स्टेटस लिखियौ आ ओहिमे किनको नीक नहि लागत तऽ तुरन्त अहाँके फोन करत जे एना अहाँके कमतीमे नहि करबाक चाही। तऽ ओ की भेलै, समाजके अहाँ प्रतिके दृष्टिकोण मतलब निरन्तर समाज अहाँके वाच कऽ रहल अइ, से बात होइ छै। तऽ हम कहली ने जे संख्यात्मक रूपसँ बढ़ैत जेबै आ दक्षता नहि रहत, सबलीकरणके कोनो माध्यम नहि रहत, तऽ गुणस्तर घटत, आ गुणस्तर घटत तऽ अहिना अपना सब कमजोर होइत जेबै। ताहि दुआरे एकरा बचा कऽ राखऽके लेल आब सब आदमी आउ आ मिल कऽ बात करू। अध्यक्ष जी, आब की कहऽ चाहबै लास्टमे, की अहाँ सन्देश छोड़ऽ चाहि रहल छी? इएह कहऽ चाहबनि जे मौखिक रूपसँ स्वघोषित अपना सब कहै छी चारिम अङ्ग, है ने? कतहु नहि लिखल छै, संविधानोमे कतहु नहि छै, है ने? तऽ राज्यके ई कहबै ने, तीनू तरहके सरकारके ई कहबै जे पत्रकार सब बड़ी बड़का अपेक्षा रहैए अहाँ सबके, है ने, जे न्यूज लिख दे, हमरा ई कऽ दे, ओ कऽ दे, है ने? लेकिन सञ्चार माध्यमके पत्रकारके जे व्यवहार होबऽके चाही अहाँ सबके दिससँ, ओ नीकसँ नहि भऽ रहल अइ। ओकरा सैद्धान्तिक रूपसँ, है ने, प्रयोगात्मक रूपसँ सेहो सिस्टममे लऽ जाउ। सञ्चार माध्यम आ पत्रकार सबल हेतै तब मात्रे अहाँके नीक न्यूज आयत, है ने? आ तकर बाद अहाँके सरकार चलाबैमे, राज्य चलाबैमे सहज हैत, से कहबै। समाजके बहुत बड़का अपेक्षा छै पत्रकारिता जगतसँ। देखियौ हम अहाँ सब, हमरा अहाँ सबसँ एतेक बड़का अपेक्षा छै जे सब किछुसँ हारल तऽ पत्रकार दिया सोचैत रहल समाजके नागरिक जे ई आदमी हमरा सहयोग कऽ सकैए। तऽ ओ अपेक्षा यदि अपने सब लै तऽ हमरो सबके बाध्यता की छै, पत्रकारिता जगतके बाध्यता की छै, ओकरो बुझि देबऽ पड़लै। आ ओही अनुसारके मतलब तुरन्त जे रिएक्शन कऽ दै छियै, ए पत्रकार तऽ 500 रुपैआमे न्यूज छै, समस्या छै, नहि छै से बात नहि छै, 500 हजारमे न्यूज लिख देलक पक्षमे, है ने? ओ समस्या छै, लेकिन बाध्यता सेहो बहुते छै। तऽ सबके एकेटा तराजूमे नहि तौल देबै, से अपने सबसँ आग्रह करऽ चाहब। आ फेरसँ कहब जे हमरा नेतृत्वके ई नेपाल पत्रकार महासङ्घ धनुषा शाखा सब आदमीके मिलाकऽ अपन मर्यादाके नहि बिसरि कऽ अगाडि बढ़तै, से प्रतिबद्धता व्यक्त करै छी। बहुत बहुत धन्यवाद अपनेके देबऽ चाहब। अपनेके कार्यकाल नीक जकाँ रहै, सफल रहै आ सब किछु नीक होइ। हँ, सम्पूर्ण गोटेके। आ लास्टमे फेर हमसब चलि आयल छी तऽ सलाहकारके रूपमे जे हमरा सबके जे अखन निवर्तमान अध्यक्ष मणिका झाजी छथि, आ पहिल सलाह हुनकर की छनि से बुझि कऽ हमसब कार्यक्रमके अन्त कऽ देब। बिना अखन कार्य समितिके बैठक बैसऽके बाँकी छै। सलाह मङ्गता तऽ सलाह पक्के देबनि, ओना जबरदस्तीके सलाह केकरो पर लादऽके नहि चाही। मुदा पहिल सलाह इएह रहत जे संयमित रही, उन्मादमे नहि जाइ, किएकि कहै छै ने जे आब आब निर्वाचित भेलहुँ हँ तऽ बहुत लोक बधाइयो देत, मगर हमर हमर सबके घरमे एकटा कहबी छै आ बहुत दिनसँ सुनै छियै जे जखन कोनो आदमी कोनो पदपर निर्वाचित होइ छै तऽ अपनेके बुझल अइ ओकरा हार किया पहिरायल जाइ छै? किएकि हार शब्दके अपने एक बेर विचार करबै, फूलके हार पहिरायल जाइ छै, किएकि अहाँ उन्मादमे नहि आबी, अहाँ डाउन रही। अहाँके जीतके सङ्गे सङ्गे अहाँके हारके बन्दोबस्त सेहो कयल गेलै। ताहिके चलते ओ जीत तखने सफल भऽ सकैए जखन अहाँ संयमित रही। आइ बहुत लोक बधाई देबऽ बजात, हमरो बजेने रहए, मुदा ओहि बधाइके सङ्गे सङ्गे बहुत सारा अपेक्षा सेहो रहै छै। किछु लोक अहाँके अहू लए बधाई देत जे आब 3 वर्ष अहाँ हमर समाचार लिखतै तऽ ठेकेदार बनिकऽ रहब, अहाँ हमरा जे छै से टोकब नहि कोनो चीजमे, हमर बारेमे समाचार नहि लिखब। किछु लोक अहाँके नीको मोनसँ बधाई देत, किछु लोक अहाँके अहू लए बधाई देत जे ओकर गलत काज सब, ओकर भ्रष्टाचार सबके अहाँ ढाक छोप करऽमे सहयात्री बनबै। किछु लोक अहाँके अहू लए बधाई देत जे जखन ओकर बाल बच्चा लाइसेंसके लेल ट्रायल भरऽ जेतै तऽ अहाँ ओकर जे छै से कनि बात लगा देबै। तऽ ओ सब बधाइके अहाँ चिन्हब, ओहि हाथ सबके अहाँ चिन्हब, अहाँ अपनासँ सही फैसला लेब आओर कतऽ जाइके चाही कतऽ नहि जाइके चाही तहूके विचार करब। एकटा महिला अध्यक्ष भेलाके चलते मात्रे हम कतहु जैतियै तऽ बदनाम नहि होइतियै। हम कतहु जाइके मतलब छलैए जे पत्रकार महासङ्घ कतहु जैतै, ताहि चलते हम ई चीजके हरदम विचार करै छलियै जे कतऽ बैसऽके चाही। तऽ अपने सेहो विचार करबै जे आब अपने 3 वर्ष पूरन साह मात्रे नहि कि महासङ्घके अध्यक्ष छियै, अपनेके गरिमा सङ्गे सबके गरिमा जुड़ल छै। तऽ कतऽ जाइके चाही, नहि जाइके चाही, केना अपन व्यवहारके कोन हिसाबसँ लऽ जाइके चाही सेहो जे छै से करब। आओर फेरसँ कहै छै जे मुण्डे मुण्डे मति भिन्ना, जएटा मूड़ी तते मति भिन्न होइ छै। ताहि भिन्न भिन्न मतिके लऽ कऽ अहाँके चलऽके अछि। आगामी दिनमे अगर अहाँके यात्रामे हम कतहु सहयात्री बनि सकी तऽ खोजब, हम हरदम तैयार रहब। सही सलाहके साथ अपना आपके सेहो अहाँके सलाहकारके रूपमे साबित करऽके लेल जे छै से प्रयास करब। इएह कहैत पुनः हुनकर कार्यकालके सफलताके शुभकामना दैत शब्दके विराम देब। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि जे एखन निर्वाचित भेल छलथि अध्यक्ष जी हुनको भेलथि आ निवर्तमान अध्यक्ष मणिका झाके धन्यवाद देबऽ चाहबनि। अखनके घड़ी हमसब विशेष बातचीत करितहुँ, लेकिन अखन विशेष बातचीत करऽवला ओ समय नहि अछि, तऽ फेरसँ हमसब अहिना उपस्थित हेबेटा करब। टीवी टुडेके विशेष रिपोर्टसँ विदा लेब। नमस्कार।